लो भैया। अहाँ सब एतऽ आयल छियै तऽ की महसूस होइया? ठेकेदार और की कहने यऽ, कहिया तक काम कम्प्लीट भऽ जेतै? देखू, मुदा अखनी एतऽ वर्षाके समय बहुत छै, एहि कारण वर्षा है या धूप है, हमरा सबके मन जतनसँ काम करि रहल छी, पूरा मेहनतसँ काम करि रहल छी। ठेकेदारके तरफसँ कोनो दबाव नहि है, लेकिन एके दूगो दिक्कत यऽ ई कि हमरा आरके जते मजदूरी करै छी, ओहि हिसाबसँ हमरा आरके मजदूरीके पैसा नहि मिल रहल छै। आओर समय पर तऽ पैसा नहिए मिलै छै, लेकिन एते धूपमे काम करियो कऽ जे छै कोई फायदा नहि। एतऽ फायदा मतलब नहि भए रहल छै, मजदूरी नहि मिल रहल छै। 350 मिल रहल छै, ओहिमे हमरा आरके 8 घंटा ड्यूटी करे पड़ै छै, ओ जी तोड़ मेहनत करे पड़ै छै। तऽ अहाँ सब की लगैया कि कहिया तक ई काम फाइनल भऽ जेतै? यौ सर, कहै छै कि जे एहि 2 महीनाके अन्दरमे, 3 महीनाके अन्दरमे रेल चालू भए जेतै, लेकिन एहि 3 महीनासँ काम करै छै, कहाँ चालू होइ छै? आब फेर कते महीनामे चालू हेतै से तऽ हमरा सबके ई नहि छै यार कि जे कहिया चालू हमरा आरके हैत, नहि तऽ हैत। इएह चाहै छियै कि जल्दी काम जल्दी चालू भए चालू जाय। भए जाय। जल्दी मन चालू जतन भए से जाय। पूरा काम करि रहल छियै। हमरा सबके तऽ ओहि दुआरे अंधून काम खींचै छियै। धूप है या बरसात है या आंधी है या तूफान है, ओहिमे भी नहि बैठ हमरा बैठे सबके छियै। दिल्ली पंजाब जेबै तऽ आओर सुविधा हैत, ताहि दुआरे कहै छै कि खूब तूफानमे काम कर, जे जल्दी तैयार भए जेतै तऽ अपना सबके जे दरभंगा पकड़ै लए जाइ छी ने, मुदा अपने भाय, देखू कते घोघटिया दूर- निर्मली पकड़ब, आराम से जायब दिल्ली हमरा पंजाब। सबके सुविधा तऽ अहाँ सबके घर एतैये यऽ? नहि नहि, हमरा हमरा आरके सबके- घर भए गेल सरायगढ़ भपटियाही। सरायगढ़ से अहाँ सब आयल छियै? घर भेल चांद पीपर, ओना सरायगढ़ प्रखंड से आयल छी। हमरा सबके मुदा ई चाहै छी कि जल्दी एने गाड़ी रेल बड़ी लाइन के गाड़ी चालू भए जाय, जाहिसँ हमरा सबके बहुत सुविधा हैत। हमरा सब एहि खातिर हमर हमरा घर भेल अहाँके जिला मधुबनी, बनगामा घर भेल हमरा सबके, भूतहा से उत्तरबाड़ी साइड। हमरा आरके जिला एक सुपौल भेल, किलोमीटर। प्रखंड सरायगढ़ भपटियाही, गाँव चांद पीपर भेल। मुदा पूरा थाना किशनपुर भेल। मुदा हमरा आरके पूरा मेहनत कर रहल छी एहि खातिर सब डिवीजन वीरपुर भेल कि ताकि हमरा सबके जल्दी मतलब गाड़ी चालू चालू भए जाय, जाहिसँ हमरा सबके बाहर जायमे बहुत आसान है। हँ। ठीक छै, धन्यवाद।